अहाँ सब कोनो भी बैंक में यदि खाता खोलबै छियै तऽ ओहिमे मोबाइल नंबर अनिवार्य रूप में दै छियै और वही मोबाइल नंबर अहाँ फेसबुक पर धऽ दै छियै। जब वो मोबाइल नंबर अहाँके सोशल मीडिया पर हैकर सबके नजर पड़ै छै तऽ वही मोबाइल नंबर से अहाँके बैंक के भी हैक करके अहाँके पैसा भी लूटि लै छै। संसार के प्रत्येक इंसान फेसबुक यूज करै छै, फेसबुक डेली चलबै छै, अपना फेसबुक अकाउंट में अपन मोबाइल नंबर राखि दै छै और ओकर मोबाइल नंबर संसार के पूरे आदमी देखैत रहै छै और वही फोन नंबर से, वही मोबाइल नंबर से वही आदमी के बहुत हानि पहुंचा दै छै, वही आदमी के बहुत नुकसान पहुंचा दै छै। तऽ साथी सब आप सावधान भऽ जाउ। यदि अहूँ सब अपना फेसबुक में फोन नंबर रखने छियै तऽ फोन नंबर के छुपा के राखू, हाइड कऽ के राखू, ताकि आम पब्लिक के पता नहीं चले कि अहाँ के फोन नंबर की छै। जे फोन नंबर अहाँ फेसबुक में रखने छियै यदि उ फोन नंबर सभे आदमी देखतै तऽ अहाँ के वही फोन नंबर से मिस यूज कऽ सकिए। तऽ सबसे इम्पोर्टेंट ई बात छै कि फेसबुक में जे फोन नंबर रखने छियै वही फोन नंबर के लुका के, मतलब हाइड कऽ के केना के रखबै ताकि केकरो पता नहीं चले कि अहाँ के फोन नंबर की छै। अहाँ सबके पते है कि अभी के दुनिया में हैकर के संख्या बहुते भऽ गेल छै। फोन नंबर यदि अहाँ के केकरो पता चलि जाइ छै तऽ वही फोन नंबर के माध्यम से अहाँ के बैंक अकाउंट भी हैक कर लै छै और अहाँ के पूरा पैसा लूटि लै छै। साथी सब फेसबुक चलबै छी बहुत नीक बात छै, लेकिन अपन अपन personal information, personal phone number सब छुपा के राखू, हाइड कऽ के राखू ताकि केकरो पता नहीं चले और अहाँ सुरक्षित रही और अहाँ के फेसबुक भी सुरक्षित रहे। और जे साथी सब हमरा चैनल पर नया छी उ साथी सब चैनल के सब्सक्राइब कर लेब ताकि और भी एहने एहने जानकारी वीडियो सब अहाँ सबके पास अबैत रहतै। फेसबुक के फोन नंबर छुपावे के लागी सबसे पहले अपना फेसबुक पर क्लिक करबै। फेसबुक पर अयला के बाद में ऊपरी प्रोफाइल पर क्लिक करबै। प्रोफाइल पर टच केला के बाद में ये देख रहल छी साथी सब सेटिंग, सेटिंग पर एना के टच करबै। सेटिंग पर अयला के बाद में नीचा स्क्रॉल डाउन करबै और भी नीचा जेबै और ये देख रहल छी साथी सब प्रोफाइल डिटेल्स, प्रोफाइल डिटेल्स पर क्लिक करबै। प्रोफाइल डिटेल्स पर क्लिक केला के बाद में एहन इंटरफेस खुलि के आयल छै और अहाँ के जे भी प्रोफाइल में पर्सनल डिटेल सब है उ सब है शो करऽ लगै छै। साथ ही सब एक कॉन्टैक्ट इन्फो पर देख रहल छियै हमर मोबाइल नंबर राखल छै जे कि अखन प्राइवेट में छै, केओ नहि हमर मोबाइल नंबर देख सकैए कैलाकि हम छुपा के रखने छियै। अहाँ सबके पब्लिक में हेतै ताहिके छुपाबऽ के लागी एडिट पर क्लिक करबै। एडिट पर क्लिक केला के बाद में फेर उ नया इंटरफेस खुलि के चलि एलै और साथ ही सब देखियौ फर्स्टे में हमर मोबाइल नंबर शो करै छै, मोबाइल नंबर शो करै छै और ई मोबाइल नंबर अहाँ सबके यदि पब्लिक में है तऽ एहिके प्राइवेट में करे के लागी एहि साइड में एगो लॉक के ऑप्शन देख रहल छियै, लॉक के ऑप्शन पर एना के टच करबै और ये साथ ही सब देखियौ तीन टा इंटरफेस चलि आयल छै, पब्लिक, फ्रेंड, ओनली मी। अखन हमर जे मोबाइल नंबर छै उ प्राइवेट में छै, ओनली मी में टिक लागल छै, कोई हमर मोबाइल नंबर नहीं देख सकैए। अहाँ सबके पब्लिक में टिक लागल होतै तऽ मोर ऑप्शन पर एना के क्लिक करबै तऽ ओनली मी के भी ऑप्शन चलि आयल छै, ओनली मी पर एना के टच कऽ देबै और ताहिके बाद नीचा देखियौ सेव के एगो बटन छै, सेव के बटन पर एना के क्लिक कऽ देबै तऽ अहाँके मोबाइल नंबर हाइड भऽ जेतै। आब अहाँके मोबाइल नंबर कोई भी नहीं देख सके सिवाय अहाँके। साथ ही सब ई रहल तरीका जाहि तरीका से अहाँ अपना फेसबुक में रहल मोबाइल नंबर छुपा सकबै आसानी से। वीडियो हेल्पफुल लागल होय तऽ लाइक शेयर अवश्य कऽ देब। धन्यवाद।